खसो अंगना से बहरेतो एकोटा जे भारी हेतै बुढ़िया के जाइ छै कनि दूरा लाइयो आनबै कोइ ने निकलत कोन से एको बेर जे एको बेर ए तोरा घुसै के नहि जाना चाही जे मायके भारी हेतै तऽ दे देब कतरा बोझ चले हँ हाँ, हमरा तू जेबे कभी से से हमने कबे कनिया हमरा कहने जितना रहे ले मकई बकरी ले गेलो कतऽ मलकन गेलो कतऽ तोरा मकई वगैरह लए बैठा देलकै ना हाँ। आ उ गेलो कतऽ उ गेले बकरी खोल का से बकरी खोल के ई नहि कहली माय के घास सब ओहि नमहर हेतै नहि उठेतै कनि जो ले आनी ग और घास सब होय तोहर जो अपन तू जान ओ हम जानबा हाँ जी आ गेलो बकरी में हाँ ए सबटा काम छोड़ि देलको दुआरि पर माल जाल के पानि तानि देलक गोबर करचूट बने छोड़ि देलको आ खा लेलको भरि हाड़ खा लेलको आ चलि गेलो बकरी में हैं कहलकै उ बुढ़िया के काम छियै ए हमर काम छै हाँ। ओ हमर फटबारा छै हमरा फाट लगा देने छौ काम का हाँ कहलकै घर न दुआर एकटा खोपड़ी आ माल जाल के छोड़ि के लए के चलि गेलो एकटा पकड़ी ना ओहि से होइ छै धन आ माल आ बियाह में दूटा गहना देने रही तही से भैया छै क्या दूटा गहना ओकरा बाप से देहे जो नहि ने लेने रहियै हम धन बकरी जे हमरा कनिया के भरि दिअ गहना यो कनिया वाला खेल बड़े वाला कनिया वएह महेश आ वएह बरद से गुजर बसर जेता ना ना आ बिना दूध आ छाली से ये भात नहि चाटै छी कहै छी धसबे न करैया हमरा हमरा ला बेसी बकठाई नहि कर हम जे छै से ना मकई बकरे छियै हाँ नहीं एकटा कौआ के नहीं बैठा देबे हाँ। और ना कर कर नहीं कर जो अपन माल जाल के कर ए, कर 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 हम कौआ छै रे ए हम कौआ छै बकल हारे अब की छी कौआ छी कि मुँह बौआ छी हम क्या नहीं केहन बात चिकन आबै छै बैठ कऽ मालिक जकाँ मलकान के बकरी में पठा देलकै खा कऽ अपना खा कऽ आ बोरा के बैठकी लए लेने छै ठाढ़ से बैठल जे हमरा सब ठाई करै छै कहलकै एकटा कौआ अगर मकई खा लेतै तऽ एकर रोटी हम नहीं खेबै एक एहि दुआरे से- हाँ कहू। कनिया। अरे कमान एठिना कहने जे रहै लए कहलकै जाबा हम बकरी लए कऽ आयब नहि हाँ तब अहाँ अंगना से घुसकब नहि आ तऽ बकरिए खेत में जाइ छै खूब के रीड़ी आ बीड़ी करबै बकरी खेत में पहिले सुन ने मार ने क्या ले यार वास्तव में बुढ़िया के एते काम करऽ पड़ै छै माल जाल खेती खोला आ कनिया खाली बकरी पोसि कऽ गहने लेमन रहै छै मारि तारि नहि दे चनिया देखै छी दुआरो टा पर एकटा आयल छै मकई वगैरह ला लगा देले या मकइए से दिन गुजर जेतै वही टा से हे देखी देखी केहन बछा सबके पहुँच कए देलकै ने पानि देना छै ने उलाइज मे एक मुट्ठी घास ने एक मुट्ठी कुट्टी आ केहन बछा छै? एकटा गोल छै। खिना कऽ की केलकै आ एकटा देखै छी। सिलेबिया छै तऽ केहन छै आ रंग तोरा एते दिन से देखने छी तऽ बच्चा के नहि बुझल छौ ऐ अनैया तऽ अतैया तऽ ई गोद गोबर मे कोन दशा छै तऽ सिलबिया छै या गोला छै आ तऽ गोद गोबर लोक के भव कै नहि छै क्या लाइध मे छै एकोटा लाइध मे छै ए! कुट्टी हाथ एकोटा। नहि लगाने का हाथ नहि लगाना का हाथ तऽ लगेबो जाइ छै बहु के अखनी बहु बैठा देलको तोरा मकई वगैरह लए आ दुआरि पर बरद हमर पानि बगैर मरैया एक मुट्ठी घास बगैर लादि मे नहि जनैया छुच्छे लादि पड़ल छै खा लेला शेर से बहु के ओना पठा देला अपना ये ने बजार खसुआ सब माल जाल के साइज के राखि देलक आ चल ओकरा खेत मे खौ का सबके साइज के राखि देलक दुआरि पर। कहै छी खोँइछामे किछो नहि छै खाइ लए ओते देबे करै छियौ घरमे तैयो आँय आ तैयो तोहर देह सुखायल जाइ छौ एकदम से टिरी रिरी भेल जाइ छी आँय नहि घरमे खेलक नहि बाहरमे चरै चरै लए दै छै तऽ चरै नहि चरबही ओतऽ बाहरमे तऽ चल ने घरेमे देबौ तोरा गहूँम खाइ लए देबौ चल ने लेकिन सूखा नहि की सुखेबही तऽ बकरी सुखा नहि गए हमर बरद सुखा दुआरि पर लादि पर हमर माल जाल सुखा हैं यहाँ मारलियै कि हमरा गए तू बकरी ले लेली हमर दुआरि पर बरद मरै छै पानि बगैर एकटा ओ एक मुट्ठी अगार बगैर तऽ ओहि बरद से हमरा की भऽ जेतै जे ओहि बरद के हम पानि हमरा ओहि बकरी से कोन धन हेतै अहाँके बकरी से नहि हेतै अहाँके कहै छी बकरी से मतलब राखू अहाँ अपन गाय माल से बरद जे हमर नहि नीक रहतै तऽ जोतबै केना कऽ पेटमे जे खाइ छी सटा या एतेक जे उसनै छी ट्रैक्टर से जोता लेबै ओ बकरी हमरा छागर बियाइ छै छए महीना पर छागर चारि चारि टा के तीन तीन टा के बच्चा दै छै साले भरिमे बेचै छियै 14-15 हजार बेचै छी आ गहना बना बना लै छी ओहिसँ हमरा मतलब ई नहि छै तब तऽ देखियौ हमरा पर 10 साल गेल टोल पर घिना ये कतऽ भागै छै ये? तोरो डंगेबौ या ये या ना, हल्ला तोरो करू, डंग हेबौ। भागै छै उल्टे यहाँ या ना या ना या मार या ना, सब दबा। रे या रे दू यार मारलक पीठीना मारलक हो आई एकदम पीठी में मारलक या बाबरी कस के टुआट मकना चले हमरा अरे जकरा ठोंठ मौकतै जकरा पीठी में मारतै से कानतै कि एना करने रहबी है सोदर खसु हम झूठ बाजै छियै अरे कानै छी कहाँ गै ओकरा कथी ले एना के लपकै छी अगे ए ओकरा के लपकै छी तोरा जो चिन्है तोरा- छी हमरा की रे तू चिन्ह छी ओ चिन्है छै मैं छी मैं चिन्है छी चिन्है छी के चिन्है नहि मारी नहि मारी तोरा मकई भाग, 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 आ बरद हमर मरैया दुआरि पर माल जाल बकरी पर तऽ गहना झमका के लेतै हमरा ई हम जान मारि के हमरा राखि देना यऽ सब चीज उजाड़ि के खा गेल या या कुटिया सब कुटिया ना आज हमर बकरी के खेते में नहिया किछो तो चमकुटी बुढ़िया तू जंगला में अंगना में नहीं रह अरे बकरी के दे छौ हम सब दबा के एवरी दब सबटा माल भैंस सब बेच लेबै आ सबके साइद देबो घरमे आ बेच लेबै आ वएह बैठ कऽ खेबै मौजसँ खेबै ले ने बाले छौ धान तऽ सब कोन दशा केला हमरा बरद सबके एकोटा नहि भैंसो बेच लेबै बरदो बेच लेबै सबटा बेच लेबै एकोटा नहि राखबै तू देखैत ने बेच ले हमरो काम नहि करऽ पड़तै बेच ले या ने एना या ने नहि एबै देखी ने तू सबटा धान माल बेच लेबो आ बैठ के आ पेट जे जरतौ ने तब पट्टर पट्टर करबे देखैत ने रे ई टेंशन हम कते बोकब हम कपार पर आ कते हम खटत खटत मरि जाइ छियै हफसियात भए जाइ छी हमे बज्जर खसा देबै हम उनटले हमरे सब टबा फेपियै छी ई सब धान माल राखतै बेच लै छै अबरी छोड़ि देबै ओहिना बैठ कऽ खेबै जो।